महीनाथ पागल के बेटा के कई लोग आग में जला के मारलकै ये। मंगरू पंगरू कल के बाबा बेटा गलती करता तो बेटा का आग में जला के नहीं मारबो, भाई जो आए मुहा मुही जवाब क्या दिलका तो भाई का आग में जलबे के लिए तैयार छो। ऐची बार भाई के धर्म, ऐची बार भाई के कर्तव्य संस्कार। पंडित बाबा आप अपने काशी विश्वविद्यालय में पढ़ लिख के ज्योतिष पंडित बन लिए। गोस्वामी तुलसीदास जी रामचरित मानस में की लिखलखिन है, ध्यान से सुनो। सुत बित नारी भवन परिवार, सुत बित नारी भवन परिवार, हो जाई जग बारंबारा, हो जाई जग बारंबारा, हो जाई जग बारंबारा। सुत बित नारी भवन परिवारा, हो जाई जग बारंबारा। सुत मने पुत्र होई छे, वित्त मने धन संपत्ति होई छे, भवन मने घर होई छे, आ नारी मने पत्नी होई छे। ई सब ए मानव के जाय के बाद ए संसार में बार बार मिल सकैये। फिर गोस्वामी तुलसीदास जी रामचरित मानस श्री लंका कांड में लिखलखिन है, अस विचार उठहु मोर ताता, मिली है न जग में सहोदर भ्राता। भ्राता, भ्राता के अर्थ भाई होई छे। पंगरू कल के विवाह के एक संसार में बेटा बेटी पत्नी संपत्ति जाए के बाद बार बार मिल जाए। ये भाई के आग में जलवे नहीं जा रहा छे, भाई के आग में जला के मार देबे, भाई मर जाए, एक कोई के जन्मन भैयारी यहाँ के संसार में दोबारा नहीं मिले। सुनो बेटा जो बाप के जांग पर गंदा कह दे छे तो बाप की करे छे, जांग के काट के फेंक दे छे कि गंदा के साफ करवावे छे। वह समान लछन के छोटका भाई छी, लछन जांग के बात नहीं मानलकै, आके मुहा मुही जवाब क्या देलकै। लछन के बुझेबै समझेबै आगे में जला के मार देबै। ऐची बड़ भाई के धर्म, ऐची बड़ भाई के कर्तव्य। महीनाथ बगल के रे मंगरू पंगरू, तोरा दुनू भाई के हम समझावे नहीं लियो, उपदेश दे नहीं लियो, तोरा दुनू भाई के हम उपदेश सुने नहीं लियो। ये बोल सातों गाछ काट के चेला चीर के सरहा घाट पर ढेर लगे भी कि नहीं बोल। दोनों भाई कर जोड़ के बाबा हमर जे उचित बात रहे, उचित बात अहाँ के कहलो, उचित सलाह देलो, हमर बात मानू या नहीं मानू, भाई काफी रहे के छी। सज्जन यह कारण कभी लिखलखिन बुरे दिन जब आतु है तो तीन चीज भयो भीन, खाना बानी बैसकी विधाता लियो छीन। जे मानव के बुरा समय आवे वाला रहे छे ने तो ओइ मानव के भगवान तीन गो चीज पहिने सिज कै ले छनि, छीन ले छै। सबसे पहिने लिखलखिन ये खाना, यानी सात्विक भोजन, सुंदर भोजन। मानव के दिन खराब होय वाला रहे छे, समय बिगड़े वाला रहे छे, तो सबसे पहिने भोजन बिगड़ जाय छे। भोजन में मांस मदिरा दारू तारी गांजा भांग कि ज्यादा उपयोग करे लागे, ज्यादा पिए खा लागे, ज्यादा पी खा के नदी नाला में रोड सड़क पर घोलैत जाए। नशा में समय के मानव के दिन खराब हो गया। दोसर में लिखलखिन है बानी, यानी बोली विचार। जे मानव के बोली अटपट भए जाए, बोले के कुछ बोले लागे कुछ। कबीर बाबा साखी में लिखलखिन, बानी तो अनमोल है, जो कोई बोले जान, ये तराजू तोल के तब मुख बाहर ज्ञान। बानी तो अनमोल है, जो कोई बोले जान। ई बानी अनमोल छै, केकर बानी अनमोल छै? जे अपना हृदय रूपी तराजू के पलड़ा पर तौल के बोले छै, सोच समझ के विचार के बोले छै। कोई मानव के बानी अनमोल छै, ए बानी के संसार में कोई मोल नहीं दे सके। आ जे मानव हर शायद बोलते रहे छै, जे मन से बोलते रहे छै, ओकर बानी थोड़े अनमोल छै। ओकरा तऽ लोग पागल कहै छै बाबू। फिर कबीर बाबा बीजक में लिखलखिन, बानी ऐसी बोलिए मन की आपा हो, औरन को शीतल करे आप हो शीतल हो। बानी ऐसी बोलिए मन की आपा खो, औरन को शीतल करे आप हो शीतल हो। बानी बाबूजी मीठा बानी बोलना चाहिए, प्रेम बानी बोलना चाहिए। यहाँ के बानी सुन के सुने वाला के दिल गदगद भा जाना चाहिए, मन खुश भा जाना चाहिए। एहन बानी ने बोल दियो जहाँ के बानी सुन के सुने वाला के शरीर में आग के समान लग जाए, तीर के समान लग जाए। एक बानी बोलने से मानव के जान बच जाए छै, आ एक बानी बोलने से मानव के जान चल भी जाए छै। बाबूजी सज्जन वृंद, मीठा बानी प्रेम बानी बोलना चाहिए हर वक्त मानव। महीना के बानी जे रहे, बोली जे रहे, बिगड़ गेल रहे, बोले के कुछ तो बोले लागले कुछ, बानी अटपट भए गेल। तेसर में लिखलखिन ये बैसकी यानी बैठना उठना यानी संगति। कबीर बाबा फिर साखी में लिखलखिन, संगति से गुण आत है, संगत से गुण जात, बांस फांस मिश्री एके भाव बिकात। संगत से गुण आता है, संगत से गुण जात, बांस फांस मिश्री एके भाव बिकात। जे मानव की संगति बिगड़ जाय छै, गलत के संग भा जाइए, गलत के संग चलना फिरना उठना बैठना, गलत के बात विचार पर रहना, समझियो मानव के दिन खराब हो गया छै। मानव महीना के संगति जे बिगड़ गेल, कुटिया चाल बनगांव महिषी के ब्राह्मण बाबा विद्वान लोग के बात विचार पर चले लगे। महीना पागल के बोल सातों गाछ काट के चेला चीर के ढेर लगे भी कि नहीं। दोनों भाई कर जो ललके बाबा हमर जे उचित बात रह के कहलो, हमर बात मानू या नहीं मानू भाई आखिर रही की अहाँ जान। मंगरू मंगरू ओहि जगह सारी कुल्हाड़ी बसुला ला लेलकै, अब पोखरि के मार पर चलि गेलै, चंदन के गाछ काटनाइ शुरू कए देलकै। चंदन के गाछ काटि के चेला चीर के ढेर लगावे लागलै। लछन गेलै सरहा घाट पर, मंगरू पंगरू के कहलकै कि कोन कारण चंदन के गाछ काटै छौ? मंगरू पंगरू कहलकै तोरे कारण, तोरे काल्हि बड़का भैया आग में जला के मारि देतौ, जान बचे नहीं छो तो महापुरा से भागि जो, नहीं तब जान और बचे वाला नहीं छो। तो ओई जगह से लछन भागल भागल समाज के द्वारे, समाज के लोग के कहलकै जी समाज बाबा हमरा भैया कहाँ से समझा बुझा दी। प्रत्येक समाज के द्वार द्वार गेलै, आगन आगन गेलै, कोई लछन के सहायता नहीं भेल। कभी लिखलखिन, गरीब गिरे पहाड़ से कोई न पूछे हाल, अमीर को कांटा चुभे दौड़त लोग हजार। गरीब गिरे पहाड़ से कोई न पूछे हाल, अमीर को कांटा चुभे दौड़े लोग हजार। गरीब के अगर भगवान बहुत कष्ट दे दै छै, इस संसार में कोई हाल पूछे वाला भी नहीं रहे। अगर अमीर लोग के तनिको अगर कोनो दुख भए जाइ छै तो 10 गो लोग दौड़ के गेल, ई केना भए गेलै यहाँ के। सज्जन वृंद, वह समान महीनाथ बाबा अभी सबल छै, अमीर छै, आ लक्षण गरीब छै, कोई सहारा नहीं भेलै, कोई सहारा नहीं भेलै। लक्षण मन में सोचलकै आब आग में जला के मारि देतै, जाइ छी आंगन में my से मीन लेबै, my के सब बात कहि देबै, जाब हम एहि दुनिया में नहीं रहब। फिर कभी लिखलखिन है, सबे सहाय सबल के निबल ना को सहा, पवन जगावत आग को दीप ही देत बुझा। सबे सहाय सबल के निबल न को सहाय, पवन जगावत आग को दीप ही देत बुझा। सब सहायता करै छै मुँह गरे लोग, अमीरे लोग, सबल निबल के कोई संसार में सहारा दे वाला नहीं है, गरीब के कोई सहारा दे वाला नहीं है। जना उदाहरण दिलखिन, उपमा दिलखिन है, आग ये सबल, कोनो गांव में आग लाग जाए एक घर में, अगर वही जगह पवन बयार हवा वायु चले लागे, वो एक घर के आग पूरा बस्ती के जला सके। क्या सबल दीप छै निबल यानी गरीब, जकै में कोनो जगह दीप जलै छै, अगर ओहि जगह पवन बयार हवा चलै छै तो दीप के हवा बुझा दै छै। वह आग के ई हवा धधका दै छै, वह दीप के ई हवा बुझा दै छै। वह समय लक्षण महापुरा में निबल छै, गरीब छै, महीना के बाद सबल छै, लक्षण के कोई सहारा नहीं भेलै, कोई सहारा नहीं भेलै। लक्षण कानल कानल आंगन गेलै, माँ के चरण पर गिर के काने लागले। लक्षण माँ के सब बात कहलकै, माँ कहलकै चल महीना पंडित के बुझा समझा लेबै, तोरा आग में जला के मारे ने नहीं देबो। माँ महीना के बाद गेलै, महीना के बाद कहलकै किया तोहर मैत दुर्मैत भए गेलौ, की लक्षण के कहि देलही तू। महीना बाकल के लक्षणा के पैर भी मिली, लक्षणा के पैर भी मिली तो तू बोले से पहिने हमर बात सुन ले। लक्षणा हमर भाई नहीं छियो, लक्षणा दुश्मन छियो, काल्हि लक्ष्मण लक्षणा के आग में जला के मारि देबो। दुश्मन के धुआं जे आसमान मुड़ के जेतो धुआं देख के तू मांगे धीरज बनि गेल। मां मूर्छा के धरती पर गिर गेलै। लक्षण जे टूटल झोपड़ी में छिप के बैठल रे, मां के पकड़ के आंगन लागले। आंगन में कृष्णावती पर नजर पड़ले, लक्षण जाके कृष्णावती पर चरण पर गिर गेलै। भाभी मां आब हम एहि संसार में नहीं रहबै। कृष्णावती कहलकै किया? लक्षण सब बात बतेलकै। कृष्णावती कहलकै सुना भाईजी, हमरा से बड़ा या ज्येष्ठ या श्रेष्ठ है, भाईजी के मुँह मुँह हम नहीं बोल सकै छियै, भाईजी के बचे से तोरा सलाह दे सकै छियै, उपाय बता सकै छियै। भाईजी तोरा प्रति गुस्सा कइने छ, भाईजी के नजर के सामने से 2 4 5 6 महीना के लिए ओझल भए जा, नहीं कतै जेबे हमरे नैहर बिजुलिया नगरी चलि जा, वएह जगह गुजर कए लिहू। लक्षण मन में सोचे जे ठीके कहलकै भाभी। ओहि जगह से लक्षण दरबर मारने जा रहा है। लक्षण के याद अलै भैया मरे रहे तो कल के गाय के सेवा करी, गाय के छोड़ के हम जा रहा छी, जाय छी लाटा वतन पर, गाय से मिल लेबै, मैया धिया गाय बछरू से कहि देबै जे आब हमरा से तोरा सब के प्रतिपाल नहीं चलता। लक्षण गेलै सरहा घाट लाठा बथान पर, मैया धिया गाय बछरू के कहि देलकै आब हमरा से तोरा सब के प्रतिपाल नहीं चलता, हमरा हंस से तोरा सबके घास भूसा दाना पानी उठि रहल छ। सब बात कहि के लक्षण ओहि जगह से चलि देलकै। लक्षण मन में सोचि लेलकै, भाभी मां कहलकै कृष्णावती कहलकै जे नहीं कतै जे बिजुलिया नगरी चलि जइबै, बिजुलिया नगरी जेबै, भैया के सासुर जेबै, भैया के साली सरोज हमरा साथ मजाक करतै, ओहि जगह हमर गुजर नहीं जेतै, से नहीं ते हमर मामा जी डुमरी ननिहाल से आबै रहे त मामा कह रे कारू लक्षण एहन भगिना जे डुमरी में रहि जैतियै, आधा संपत्ति कारू लक्षण दोनों भाई के नाम कह देतियै। किया नहा समय छै डुमरी ननिहाल चलि जाओ, वएह जगह मामा नाना के गाय भैंस चरेबै, वएह जगह गुजर कए लेबै। पीर लछन मन में सोच ननिहाल के सामने वाला के छोड़ के आ लोग सब पछिले के गाली दै छै। जेकरा हमर दीदी गाली दे में लागल जे दादियो लगा के गाली देते त हमरा सही न पड़तै। कथी ने वंश खानदान के गाली सुनाबै हम ननिहाल जा। भैया के जाग में जलवे वाला मन होते भैया डुमरियो ननिहाल से बोला के आग में जला के।